मध्य प्रदेशक मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के जसपे के नेता सब सम्मिलित एकटा स्वतंत्र नागरिक समाज नामक समूह विभिन्न 16 बुदा माग सहित ज्ञापन पत्र बुझौलक अछि। मध्य प्रदेश सरकारक पूर्व गृह तथा कानून मंत्री जसपाक नेता ज्ञानेन्द्र कुमार यादव नेतृत्वक अधिकांश जसपा के नेता सब सम्मिलित समूह मुख्यमंत्री यादव के ज्ञापन पत्र बुझबैत प्रदेश सरकार के काम कार्यवाही प्रभावकारी होबय नहि सकला सँ संघीयता धराव में पड़य के अवस्था आबि रहल कहैत सचेत करौलक अछि। दोसर, प्रदेश सरकार के कामकाज के अनुभूति, सकारात्मक अनुभूति आम जनता से होते। मुख्यमंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र में हुनका सबके मांग में प्रहरी समायोजन कयल जाय पड़बाक, प्रदेश सरकार के एक अधिकार सूची अंतर्गत एकल अधिकार सूची अंतर्गत आवश्यक कानून निर्माण करय पड़बाक, प्रदेश लोक सेवा मार्फत आवश्यक कर्मचारी के पदपूर्ति करय पड़बाक, संघीय सरकार लौने निजामती एन में 10 वर्ष धरि प्रमुख सचिव संघीय सरकारे पठेबाक मुद्दा के भत्सना सहित विरोध करैत वरिष्ठ प्रादेशिक नेता के संयोजकत्व में पार्टी आ सरकार बीच समन्वय कर जोकर समिति गठन क के सरकार चलाबऽ पड़बाक धरि के माग सब समेटल गेल अछि। आब संघीयता के कोनो समेत विकल्प होबऽ नहि सकबाक बतबैत ओ समूह संघीयता मजबूत बनाबऽ के लेल अवलंबन करऽ पड़ऽ वाला काम कार्यवाही सब अभिभावक के हैसियत से प्रदेश सरकार प्रभावकारी रूप से नहि कयल गेल तऽ अपना सब आंदोलन धरि कर सकबाक खबरदारी समेत केलक अछि। समूह में जसपा के पूर्व प्रदेश सांसद सब समेत सहभागी छलनि। जसपा के अधिकांश नेता सब सम्मिलित ई समूह संघीयता के मजबूत बनाबऽ के लेल आ संघीयता के चुनौती सब समाधान करऽ के लेल अपना सब काम करबाक दावी कऽ रहल अछि।